Neeraj Nirpuriya official YouTube channel के माध्यम से। ए बहिन, जल्दी जल्दी थारा लेट हो गेलै। महावीर जी, देखियो देखियो सखी सहेली के व्यवहार, इनार पर देखियो सखी सहेली पानी इनार से निकालैया और अपन चरण पखारैया, स्नान करैया। ठीके छिकै। और अपन ज्योति परियार देखियो, सखी सहेली के पानी के देख के, इनार के देख के ज्योति परिहार के मन होइया की किनार पर चले गे कोयली, अगर एक चिड़ुआ पानी पी लेबै न, आत्मा जुड़ाई जैते, ओकरा बाद केंदली बन के बाढ़ धरबै। ठीके कहलिए हो। ओ महावीर जी, अपने बहुत चंडाल छिए, चंडाल के लिए बिना पानी के ज्योति पनियार के लिखलिए ये। अगर सखी सहेली पन भरनी दया माया आय गेले, पानी पियाई देते, अपन सत टूट जैते, ज्योति परियार के सत तब पूरा भए जैते। जय हो। एहि के लिए महावीर जी आवाज लगबै छियै पन भरनी के, की कहैया समझेबै बुझेबै, कोरिया के पानि नहि पीबै। ए बहिन पन भरनी, के छियै यौ? तनी गो बहिन पन भरनी, इन्ने ताको न, के छियै नहि छियै? माजी थन नहीं कहियो गेल हो या। एगे के पकड़ तक के कन्ने से आवाज दै छै गे। आ ए बहिन पन भरनी, खीर भोजन जे करै छै। गे माय, कन्ने से के आवाज लगबै छै? हे इन्ने छियै, हे बहिन पन भरनी, उन्ने कहाँ जाइ छै? अगे माय, हे यहाँ एल आवाज लगबै रहियै रे। हाँ, हम ही आवाज लगबै रहियै। गोर लागै चुन बाबा। खुश रह, खुश रह। अहूँ के गोर लागा। हमरा लगभो तो बाल्टी में घुस रही हो। खूब खुश रह। हाँ। सोहागवती बाबा नहीं बियाह होल छै। हे बहिन पन भरनी बाबा, निके से रहियो, निके से जुड़ाइले रहियो, जुड़ाइले। दूधो नहाओ पुतो पलो। आनंद रही। हे बहिन पन भरनी बाबा, हे यो धर्मराज बाबा, आए। ईयर लगै छै बदमाश। की करब, अभी बच्चा ये बुझ समझ नहीं है, समझेबै तब ने। गोर लागे की की तऽ चुट्टिए काटि लै छै गोर में। हौ नहीं, यहाँ के भूल भए गेल हेतै। हमर तऽ मियाज गोसाइल जाइ रहै। नहीं नहीं, शांत रखियो, शांत रखियो। सएह ए कहै बाबा, आ जानै छियै, तनी सब बहिन बच्चा छियै, नादान छियै। हे जब एकर बियाह होइ रहै ने एकर, हे इधर आबि के कथी लए लजबै? बच्चा छो तऽ अच्छा से न रहबो। सुनियो ने, एकर जब बियाह होइ रहै ने तो उ चुम्बे गरिया जे नहि केना केना ने गाबै छै। केना गाबै छै? आहे बाबा हाथ नारी यारा हे आमा दुविधा। हे बाबा हाथ नारी यारा हे आमा दुविधा। एकरे तो भी धान लए लेबै। चुमाबैले चला लाला हे श्री भगवान, चुमाबैले चला लाला हे श्री हेलो। और चलिए अभी भाई प्रियांशु कुमार, अभी भाई प्रियांशु कुमार जिनके ओर से शानदार श्री ठाकुर जी दरबार में 21 रुपये दान है, मैं उन भाई श्रीमान को कोटि कोटि में धन्यवाद देता हूँ। जाओ दानी कर तक जाओ, उनके कुल समस्त परिवार की जय हो। जाने चिया कहियो कि ने। जब इतने को नहीं होला, जब चुम्बे लगले तो पटापट चुट्टियों काटे आर कहीं कहे रहे, जाने छिया हे जे जाने चुमई बा सखी हे ओ तानी यसी। ए चेतन चुमैबा सखी हे ओ तानी हसी। जी बिहान दुल्हा दुल्हन बाका जे बारे, जी बिहान दुल्हा दुल्हन बाका जे। हे यो धर्मराज बाबा, यहाँ शादी विवाह नहीं भए रहलै है। हाँ सही बात कलिए, वहन कलिए ई गाना गावे रहा नहीं कहे छै करिया झूमर खेले छै ढील पटापट। हमे तऽ कहलियै हे यो ए महावीर, पानी भरे ले ले ने, कोन चीज कहै छै, पनकट्टी करे ले ले। नहीं नहीं नहीं। ए महावीर दास जी, केकर बियाह छै? सुनियो ना, यह बात यहाँ के बनबे ओहि कारण बच्चा बुजुर्ग छै नादान छै, अभी उतना बात पर ध्यान नहीं दियो। अच्छा ठीक है। अच्छा हे बहिन पनभरनी बाबा, तनिक हमर गप सुन ले, तोरे फायदा के लिए एलियै ये। एकदम बतैयो ना आब कते सटि जइया। दूरे से तनिक रह न। इतना दूर में? हाँ ठीक छै। ठीक या। हे बहिन पनभरनी, इने कने सटै ले हो। बोलियो ना। एगो तोरा बड़ी दुख वाला बात सुनबे लेलियै ये। ए ये दुख वाला बात की छिया? दुख वाला बात यह छै कि तो सब बहिन जे पानि भरे छै इनार पर, हाँ, आ तोरा इनार पर अभी एगो कोरिया, ए मास्टर साहब जी, एगो कोरिया हन हन माछी दन दन पिलुआ टगल झुकल टगल झुकल टगल झुकल आ रहला ये। अच्छा। एकदम शरीर से लहू पीज के पमार चले छै। ए बाबा, हाँ, ओकरा कुछ हुआ लेकिन ई बात यहाँ हमरा किया बतबै छिया? वह तो बतबे खातिर एलियै तोरे फायदा के लेल। बतैयो ना तखन बात की छिया। हे यो धर्मराज बाबा, हाँ महावीर दास। जेहन आदमी आबै छन इतना सुंदर सुंदर जे लागै छो। चुचुना ना ता देखे में लगै छौ सरस्वती लक्ष्मी काली रहे। अच्छा। आ जब ओ आबै छन कोढ़िया, हाँ, आ जे ओकर लसेंग ले जेता तोरे बचबै खातिर हमर गुरुजी छै ने, हाँ, आयल छन बतबै ले। अच्छा। कहि दियौ धर्मराज बाबा। हाँ जल्दी कहियो जल्दी। नहीं तो सुंदर जे लागै छौ ने भोकन्नर भए जेता। ए बहिन पनभरनी, हाँ, ध्यान से सुन ले। एकदम कान खोल के सुन रहल छियै। उ कोरिया आ रहला तोरा यहाँ इनार पर पानि पियल। अच्छा। अगर ओकरा पानि पिएबो ने, हाँ, अगर ओकरा शरीर पर के एगो माखी उड़ के तोरा देह पर जे पड़ गेला, हाँ, ई सुंदर सुंदर रूप गोरा बदन कोरिये जगत भए जइबे। अच्छा, अनिक ओकरा पानी नहीं पिलेबै ये। हाँ पानी नहीं पी लेबो तो तोर जहने के तेहने रहबो, बढ़िए निके रहबो। बस इतने के बात ना? हाँ। ठीक है, अहाँ जइयो, हम जरूर अहाँ के बात भूलियो ना। एकदम नहीं भूलबा। अने तो भूलबो तो झूलबो। ठीक या, नहीं झूलबे, जइयो। हे यो धर्मराज बाबा, हाँ महावीर दास। झूठो बोलै छै, किरसा तऽ माया लगतै पानी पिलेबे करतै। ए महावीर दास, से नहीं तऽ अपना यह ठस छुप छुप के देखै के छै। देखबै पन भरनी के व्यवहार। आ अगर धर्म के वचन नहीं पालन करते न, आ अहो गौरवी के गौरव के तरबई। हे हो गौरवी के गौरव के तरबई, पवन बिरहो तरबई हो पकिया आज हो। सीताराम राम राम हे भगवान, आहो गौरा के गौरा बतोरा भई, ओ गौरा के गौरा बतोरा पावे ना भीरा तोरा भाई हो पकिया। अपना छिप जइयो। ठीके छै। अलोपित भए जइयो, देखियो एकर व्यवहार। सरकार।